पता नहि, एकरा कहलियै गुड़ियाके जे घरमे आटा उटा सब सठल है, लाबि दियौ, टाइमसँ खाना बना लेबै, लेकिन अभी तक पता नहि की करे नहि करे, सुनबे नहि करे। अभी तक अंगने बाहरे छियै? खाना नहि बनेलियै हन? माय, अगना तऽ भऽ गेल छै, बस बहर जेतै। अहाँ आटा लाबि दियौ ने, कहलियै तखनिये आटा लाबै लए, 1 घंटा भऽ गेलै, किया ने लाबलियै? देखियौ, हम कहलियै जे घरमे छेबे करे आटा, बुझलियै? अहाँ तऽ हमरा खुलि कऽ कोनो बात कहैत नहि रहै छी। ले तऽ अहाँके तखनी 4 बेर जाकऽ कहलहुँ, चाइयो दै लए गेलियै तऽ कहलहुँ आटा नहि यऽ, आटा लाबि दियौ, आ तेलो सठल छै, तेल लाबि दियौ तब ने हम खाइ लए बनेबै। केना बनैयै? आ तेल आ सुनू, आते जे घरमे आनि आनि कऽ दै छी कनिया, से की करै छियै से पहिले कहू। आँय, अहू दिन 5 किलो आटा आनि कऽ देने रही, ओ पैकेटवला जे अबै छै से, 1 किलो तेल आनि कऽ देने रही, की कहै छै, हरदी आनि कऽ, बुकनी आनि कऽ, सब चीज आनि कऽ देने रही। कहै छियै घरमे किछो नहि छै। एहनो कतहु भेलै हन से कहू पहिले। कते दिन आँय? चलतै? एते बड़का परिवारो है तऽ कते दिन चलतै? आँय, 1 किलो तेल बताबू तऽ, आ ओहोमे बने तरुआ बगरुआ, 12 गो चीज बने है, सबके फरमाइशी, तऽ कतऽ से बनतै? तरुआ बगरुआ बनै छै तऽ कम के खर्चा करब कि ने से पहिले कहते जे खर्चा करबै तऽ बौआ एहि महीनामे पाइयो नहि देलक है, से पहिले कहू। अहाँके मेकअप सेकअप के सामान अबैया, अहाँ जे कहै छी से आनि कऽ दै छी, तऽ हम कतऽसँ आनबै से अहीं पहिले कहू। मेकअप के सामान तऽ हम नैहरे से लाबलियै। देखियौ कते झूठ बजै छै, कहै छै नैहरे से। काल्हिो किन लिपस्टिक आनि कऽ, ई जे लगेने छी से हमही ने आनि कऽ देने रही हटिया पर से, से कहू पहिले। आँय, आ केना अहाँ बजै छियै? बूढ़ में कथी लए झूठ बजै छियै? जाउ ने, आटा लाबि दियौ बूढ़मे ने। हम झूठ बजै छियै? आटा हम नहि जायब लबै लए, अहाँके आनि कऽ देने रही, घरमे होत, बनाउ। नहि छै। बुझलियै? नहि, सही में कहै छी, पूरा देखलहुँ ये, नहि पूरा ये। देखलहुँ हन, अहाँके आनि आनि कऽ दै छी, अहाँ की कऽ लै छी हमरा तऽ किछु नहि पूरा। इएह चीज अहाँ नहि रहै छलियै तऽ हमरा घरमे केहन सुन्दर बरकत होइ छलै, आब की भऽ गेलै? किया नहि गेलियै? यानी कि हम मनुष्य छियै, कुलोचनी छियै, अहाँके घरमे अथी नहि होइए, बरकत नहि होइए? तऽ एहिके मतलब लोक की कहतै से पहिले कहू। अहाँ एना सोचै छियै, लोक नहि सोचै छै एना। लोक लोक नहि तऽ सोचै तारीफ करै छै जे ओकर फल्लामा के पुतोह एते नीक छै, एकदम लागै छै कि श्रीदेवी जकाँ। अच्छा, श्रीदेवी जकाँ छै तऽ श्रीदेवी जकाँ मुँह ओकर निहारे है लोक श्रीदेवीके, आ कि कर्तव्य देखै छै से कहू पहिले। कर्तव्य में आँय? मतलब कि बढ़िया है, सुशील है, इज्जतदार है। हाँ। लेकिन अहाँ खाली हमर बुराई करैत रहै छी। कतौ रखने तखने हैब, जाउ ओहिमे से आइ बना लेब, हम नहि जायब आब दोकान, बुझलियै? हमरा पैर दुखाइया, दुनियाके सौंसे गाम घुमि कऽ हम एली हँ। जे बौआ फोन केने छलै हँ जे ओ पोस्ट ऑफिस जे छै से ओतऽ एगो कागज दै लए, तऽ ततऽ देखै छियै गेली हन आ एली हन, पाइ हमरा एते दर्द करैया जे किछु कहो के नहि। नहि, हम आब कतौ नहि जायब, घरमे रखने हैब, ओ अपन बना लिअ, काल्हि खिना मानि कऽ। घरमे हम कतऽ से रखने छियै? ई पूरा गाम जे छिछवायल घुरै छै, बखायल घुरै छियै, अहाँके ओ सब याद रहैया? आँय? एते दिन से कहै छियै आटा लाबि दियौ, आटा लाबि दियौ, घरमे नहि छै तऽ हम नहि कतऽ से, कतऽ से हम कोना से निकालबै आटा के? अच्छा। जब नहि यऽ तऽ एगो नहि यऽ। चीज सुनू ने पहिले, कोना से नहि निकालबै तऽ सब काज पेपरो दै लए जे गेलियै तऽ ओहो अहीँके काज केली कि नहि, कि हम अपन काज कऽ लेली? ओ चीज अहीँके काम देत कि नहि? अहाँ जे छिछिया अच्छा। बौआके नाम कहै छियै, तऽ हमरे ओ काम देतै कि अपना काम खातिर गेलहुँ? आबै छै अपना काम खातिर कि अहाँ पोस्ट काम खातिर गेलहुँ? पोस्ट ऑफिस अहाँ नहि गेल हेबै। नहि गाम गेल घरे हेबै। घरे घरे आँय? घरे बोखार नून अहाँ तेल चिखै देखलियै हेबै। हन, हम नून तेल चिखै लए जाइ छियै, फेर मुँह सम्हारि कऽ बाजल करू। मुँह सम्हारि कऽ बाजल। पुतौजी पुतहु बनि कऽ रहल करू। एकरा हमरा हमसब तऽ खाय लए नहि अबै मांगि कऽ। कोशिश नहि कयल करू। हम रहबै भूखल आँय? घरमे। हमे रहबै भूखल, भूखल रहबै तऽ हम भरि पेट खा लेबै। हैं, चोरा के घर में हम जे चीज आनि कऽ दै छी, आटा चाउर दुनिया जहान नून मसाला राखि लै छी आ नैहरा के सठा दै छी, पठा दै नैहरा छी। के हम दाबै छियै? हैं? तऽ के दाबै छै? हम अपना चोरा चोरा के हैं? रखेबै, अपना भेजेबै कतौ? के? हमरा कहै छियै? हम भेजबै छियै? हमर हैं? हमर नैहरा के नाम नहि लियौ। नैहरा में फेकल रहै छै आलू दाल चावल सब फेकल रहै छै नैहरा में। ओ नैहरा महा सेठ यऽ, खाय के कंजूस ओकरा छेबे नहि बनि के। करै। कंजूस हम जी कि कंजूस अहाँ? चाय में ककरा से बात करै छी? मक्खी निकाल के आँय? खाय वाली छी अहाँ, मक्खी निकालि पिए कऽ वाली खाय वाला छी। नहि नहि, उड़िया दियौ फप फप हवा में तऽ बड नीक, चारू बाँटि दियौ सौंसे चौहद्दी दी तऽ बड नीक। हम ओहन बाँटि दानी दियौ। बाबा नहि बनै छी, बुझलियै? दानी बाबा नहि बनै छी तऽ हाँ। घरो में कम से कम दान करू ने, घरमे ताकि तऽ- लोग खेतै। घरमे की दान करू से पहिले कहू ने। घरमे तऽ आनि कऽ दै छी तऽ अहाँ तकर मूसा लागल यऽ घरमे की? मूसा लागल यऽ। आनि कऽ दै छी आ मूसा लऽ कऽ भागि जाइ छै तकर पर। तकर हम मूसा के की भऽ पारा जाइ करै छै? छियै? मूसा के आँय? पारा करै छियै? अहाँ नहि पर देबै आटा कि नहि देबै, ई के बताउ। नहि, हम नहि देबै आनि कऽ आटा। नहि देबै? आब हमरा जायके हिम्मत नहि यऽ, हमरा पैर एतेक दर्द करैया जे लगैया फटि गेल पैर। आ पड़ोसी के बुझलियै मारि ने? के खा के पेट भरि गेल अहाँके। ए, अहाँ चटने फिरै छी, फेर मुँह सम्हारि कऽ बाजल हम करू, चटने सका दै फिरै छी। छियै? हँ, अहाँ चटने फिरै छी। चारि चारि आँय? तऽ कोठी जकाँ भऽ गेलियै यऽ। के चारि अहाँ चकना। कथी कोठा जकाँ भऽ गेली? नहि लाज नहि होइया करत बजैत? नहि, अहाँके मोटर ने धोबिया लऽ कऽ चलि गेल? हैं? धोबिया लऽ कऽ, ई बताउ हाँ। तऽ काल्हि जे ओ बताबू। भांगी काकी आयल रहे हाँ। उ जे कहलक जे अहाँके सास आयल आयल आ दूगो रोटी हमरा घर से मांगि कऽ लए कऽ खा लेलक जे केना चाटना घुरै छै ओ अहाँके कहने रहै कान में आबि कऽ जे दूगो रोटी चाटने फिरै छै कान में सोझा में हमरा आबि कऽ सोझा के कहलक। रहै आ उ तऽ तरकारी तीमन सब सामान ले फिरै छै से फुलमतिया के बुझै घर में छियै? फुलमतियो के घर में जा कऽ फुलमतिया खैलियै के घर में भाषण करे है खाली कहै छै कि- शरम नहि होइया एको रति कथी के बस शरम तऽ, हेतै? हाँ, अहाँके लाज शरम के पता नहि है अहाँके माय बाप के एनाहिते लाज शरम नहि रहै बुझलियै अहाँ बुझाइया लार हम मांगि कऽ खैने घुरै छियै जे अहाँ हमरा लाज हेतै कि अहाँके लाज के हैत? हमरा किया लाज होत हमरा कथी ओकरा के घर लाज से जे होत? फुलमतिया घर से तरकारी जबरदस्ती फुलमतिया खैलियै घर से आराम लाल के घर से सुन दिमाग घुरै छियै हेबे नहि करैया दिमाग नाम के चीजे नहि छने कोरत लाज कथी नहि। हेतै लाबि कऽ दियौ आटा जल्दी नहि हम देब आइ हम नहि जायब हमरा नहि जायके पावर यऽ आब एकटा लड़ैया बैठ कऽ नहि पैसा लाबू हम अपने पैसा लाबू। लागू लाबू। हमरा नहि यऽ पैसा नहि यऽ बुझलियै पैसा? ने? नहि, नहि यऽ पैसो के खल्ला ढुकि गेल? दे आँय? तोरा बाप के खल्ला ढुकि गेलो फेर अहाँके बाप दादा जे हैत कंजूस करके, बाप दादा तऽ नहि हैत। तो हमरा किया खल्ला ढुकल लोक के आँय? उठा उठा के मांगि चाह के खैना होत अपन मांगि अरज चाहि नहि के हैत अपन अरज नहि हैत करे हैत तेना हम कर तऽ बेटी। ओहो अरज नहि देने छियै तू अरज बही तहन ने लोग बुझतौ से कह ने पहिले नहि तऽ लोक गाल के घर से बजेने मांगि के तीन खाय चारि कऽ। हेतौ लोक के घर से मांगि कऽ लोक के अपन जहाँ से होइ छै तहाँ से लोक अपन धन अर्जै छै तू देखलियै हम लोक के घर से मांगने फिरै छियै हाँ देखलियै कहलकै सब देखलियै परचट्टी छै तो कहै छी हमरा परचट्टी हम नहि छी हम ककरो घर में उल्की मारि और के नहि हमरा जाइ छी बड़की दियादनी सब देखै छै सब्जी मांगि हाँ, कऽ चटनी सब्जी से मांगि बुझै कऽ। छै और बोला हमरा के लाबू तऽ। कनिया के सब्जी दऽ एली हम लाबू ने हाँ तऽ देवाल छड़पियो के चलि जाइ छियै देवाल ओकरा खाना छड़पि खाय कऽ। लए तोरा कहने से देवाल छड़पि कऽ तऽ चलि जो ने देवाल छड़पि कऽ जाइके हम कथी लए जियै आँय बन्दर छै छड़पि जइहे से कह ने पहिले अहाँके हम आदत तोरा यऽ छी। आ कहियो गिर आँय? जेबै ने तऽ बस दाँत झड़ि जायत हम बुझल नहि छड़पै छियै तू छड़पै छी राति बिराति ओहि अंगना से ओहि अंगना करै छी तोहर झड़ि जेतौ हमर किया झड़त ई बताबू कह ने पहिले। आटा आँय? लाबि कऽ देब कि नहि देब नहि देबौ कहलियौ तऽ नहि देबौ आटा हमरा अच्छा। नहि जायके पावर है तू ठीक लड़ै यऽ। छै बैठ कऽ पखरबाजी खेलै छै ठीक छै आँय? आइ खाना उना आइ नहि खाना बनतै नहि बनतै। जब तक लाबि कऽ नहि देबै तब अच्छा। तक नहि बनतै नहि एना बनतै बैठल तऽ रहू नहि खइहे। जाउ मांगि चांगि कऽ खाइत तू रहबै मांगि जाउ चांगि कऽ ठुसि ले।